सलेमपुर। अहाँके की नाम छै? मिश्री लाल यादव। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? कुछो नहि काम, कोनो कोइ नहि। जतेक जीत कऽ गेलै सब अपना अपना बहु बेटीके मोटरी बन्हलकै, पब्लिकके लाठी लऽ कऽ पिटलकै, आर कोनो काम नहि भेलै, कोनो काम नहि भेलै। जे भी कैंडिडेट भेलै सब अपना अपना बहुके जेबी भरलकै, बेटीके जेबी भरलकै, कोइ काम नहि केलकै। रोड अगर बनेतै, रोड बनेतै, एतेक छुलकैया छोड़ा कऽ रोड पर धऽ देलकै सीमेंट बालू रोड गिट्टी, आओर सब पाइ उठा कऽ अपना बहु बेटीके पेट भरतै, बस भऽ गेलै। आर कोइ काम नहि केलकै यऽ एकोटा। सलमपुरमे नाला या रोड सड़क बान्ह किछु नहि भेलैए, सब अपन अपन पाइ। अहाँ सब जाके कहै छियै ने? कहबो करै छियै तऽ केकरा करतै? पाइ दियौ तऽ करब, नहि पाइ देब तऽ नहि करब, जे मोन हुए करू। बी डी ओ, सी ओ, मुखिया, कलक्टर, डी एम, जतऽ जाके हुए जाउ, हम कागज पर लिख कऽ भरि कऽ दऽ देलियै यऽ, जे मोन हुए करू। पाइ है तऽ करब, नहि है पाइ तऽ घर बैठ जाइ छी लाठी लऽ कऽ मार। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिला के बिस्फी प्रखंड के भोजपरौल पंचायत। भोजपरौल पंचायत के ई सलेमपुर गांव छी और एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि। हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे पछिला 5 साल में बबीता देवी कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ और कोन कोन योजना के लाभ हिनका सब तक पहुँचेलखिन हँ, चाहे ओ प्रधानमंत्री आवास योजना में हिनका सबके घर दिएनाइ होइन या शौचालय देनाइ होइन। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी। ओहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक और शेयर जरूर करी। तऽ चलू बात करै छी। की नाम छै काकी अहाँके? जानकी देवी। कनिक जोरसँ बाजू। जानकी देवी। की सब काज भेलै 5 सालमे? पछिला 5 सालमे की की भेलै अहाँ सबके टोलमे? कुछो नहि हमरा सबके टोलमे भेल बा। एकोटा काज नहि भेलै? नहि। अहाँके घर लए पाइ नहि भेटल अइ? नहि, नहि है। इंदिरा आवास नहि है मिलल हमरा सबके, खाली लेट्रिनके पाइ देने है। लेट्रिनके पाइ देने छै? हँ। कतेक? पंचायत समिति है देने 12,000। पूरा 12,000 भेटल छै? हँ। ओहिमे घूस तूस नहि लगलै? नहि नहि, घूस उस नहि लगलै। नहि, पूरा 12,000 भेट गेलै? हँ। अच्छा, तऽ पैखाना अहाँ बनेने छी? हँ, अपने बनेलियै तऽ मिललै। मिललै। आओर कोन काज अहाँ सबके टोलमे कोन काज भेलै पछिला मुखिया जी द्वारा पास? कहाँ, टोलमे कोनो विकास नहि भेलै। किया, रोड तोड सब नहि बनलै अहाँ सबके गली सब? नहि, ई पंचायत समिति है बनेने। रोड है पंचायते समिति बनेने। अच्छा, पंचायत समिति बनेने। उद्गार की- जादा। की नाम छनि? उद्गार जा जा जा। मुखिया जी द्वारा कोन काज भेलै आब? कोनो काज नहि हमरा सबके केने। कोनो काज नहि। अहाँके की नाम है? संजू देवी। की सब अहाँके कोन कोन योजना में लाभ? कुछो नहि, एकेटा भेटल है, बा अथी बाथरूम के पाइ। बाथरूम के पाइ अहूँके भेट गेल? हँ, 12,000। अच्छा, पूरा भेटले अहूँके कि ओहिमे घूस तूस? नहि, घूस नहि लागल है। घूस नहि लागल है। तऽ ई के दिएलथि? उद्गार पंचायत समिति। आ मुखिया जी द्वारा की काज भेलै आ 5 कोनो काज नहि हमरा सबके भेल है आइ तक। मुखिया हमरा सबके कुछ नहि केलक। एकोटा काज? हँ, ई मुखिया हमरा सबके कुछ नहि करेने है। 5 साल में एलथि है कि नहि अहाँ सबके टोल पर जे कोन दिक्कत छै या जरूरी जरूरी रहे तऽ अबै है, नहि जरूरी तऽ कुछो नहि अपना। एखन आबै छथि कि नहि वोट काल में? वोट काल में अबै है। वोट काल में तऽ 3 बेर अलै है। एखन वोट मांगऽ लए आबै छथि? हँ। और पछिला 5 साल में एको बेर कुछो नहि? नहि। नहि, कुछो नहि केने हमरा सबके। आ टोल टोल में पोल सब पर लाइट लागल है कि नहि अहाँ सब? आ ओ लाइट लगेने है जे ठाढ़ है से हम तऽ नहि छलियै, बाहर छलियै। हँ, जे मतलब से लगल। मुखिया जी द्वारा नहि लगलै? नहि, नहि लागल है। नहि, नहि। और की काज भेलै अहाँ सबके? जल नल वाला पाइप सब गेल छै अहाँ सबके घर तक? नहि, जे कहाँ गेलै जाने। जल नल नल वाला पाइप सब? हँ, पाइप गेल है आ पाइप सोझे गेल है आ ओहिमे कुछो नहि है, पानि तानि नहि आबै छै? नहि, कुछो। कते कहीं दिन पहिले लगलै? 1.5 साल चाहे 1 साल होतै। 2 साल, 2 साल। पानि एको दिन नहि? नहि, एको दिन नहि पानि अलै। अहाँके की नाम छै? मंजू देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? कुछ नहि, नहि एकोटा घर के काज पाइ नहि। देलकै, नहि शौचालय के। अहूँके नहि भेटल छै घर के पाइ? शौचालय अहाँके नहि भेटल? नहि, कुछ नहि। आओर की काज, मने 5 साल में मुखिया जी द्वारा एकोटा योजना में लाभ नहि भेटलै? कुछ नहि, कुछ नहि। आंगनबाड़ी छै अहाँ सबके इम्हर? हँ, ओतऽ है। छै? ई है। जाइ छै, जाइ छै बच्चा सब पढ़ऽ लए तऽ आबै छै? बच्चा सब हमरा सब 10 साल के है, 12 साल के है, 13। पैघ छै? हँ। अच्छा, एना आबै छै कि नहि एतऽ पढ़ऽ? हँ हँ हँ। राशन कार्ड सब छै कि? हँ, राशन कार्ड है। मने आंगनबाड़ी में कुछ नहि दै है। बच्चा सबके किछु नहि भेटै छै? आ, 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 आ। खुलै छै लॉकडाउन के बाद से कि बंदे छै? आ कहियो कदाल खुले है कि नहि खुले से। ओ अपने दरवाजा पर खोले। अच्छा, ओतहि पढ़ाबै छै। किछु गोटे आओर छथि, हम सबसँ बात करै छी। अहाँके की नाम छै? सुरतिया। की की सब काज अहाँके कोन कोन योजना मे लाभ भेटलै? हमरा सबके किछु नहि एहि का, खाली वृद्धा पेंशन देले। वृद्धा पेंशन भेटैया, आओर कोनो कोनो योजना मे लाभ नहि भेटलै? नहि, बूढ़ाके देले है का, बूढ़ा मरि गेलै 15 साल पहिले हुनका ही। भेटल रहनि इंदिरा आवास? हँ, घर बनैले है। हँ, तऽ ताहिके बाद फेर एखन नहि भेटत, एके बेर सरपञ्च भेटै छै। सरपञ्चे मे रहथिन बनल मुखिया साहेब तहिए जे किछु एक बेर भेट गेलै ने तऽ फेर नहि भेटत। पैखाना बनेने छियै? हँ, बनल है, पुतोहके है। बनल छै। आओर मुखिया जी की काज केलथि हँ? टोल पर आबै छथि कि नहि अहाँ सबके? तऽ मुखिया जी रहले तऽ अबैत रहले हँ, तऽ अपन रोड सुनै छियै बनैले है। अहाँके की नाम छै? फूलो देवी। की सब काज भेलै अहाँके? कोन कोन योजनामे लाभ भेटल? नहि, कुछो नहि, ओ खाली लेट्रिन भेटल है। लैट्रिन के पाइ भेटल है? हँ। अहूँके 12,000 टका? हँ। पूरा 12 अहूँके भेटलै कि ओहिमे घूस तूस लगलै? नहि, घूस नहि लेलक, नहि, उद्गार ज्यादा मिलेलक। सब पंचायत समिति? हँ। मुखिया जी द्वारा की काज भेलै 5 कुछो साल नहि, कुछो नहि। एकोटा काज नहि? एकोटा काज नहि। घर तर लए पाइ नहि भेटलै? कुछो नहि। तऽ अहाँ सबके जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लए, किछु दिक्कत रहै नहि छै? जाइ छियै। नहि जाइ छियै? नहि अहाँ जाइ तऽ छियै, मांगै छियै कल सब, कल नहि है, मांगै छियै लोकके, जाइ छी पियै लए। नहि छै किया? नल जल वाला पाइप नहि आयल छै? आयल है, लेकिन पानिए नहि दै है। आ दोसरा कल पर जाइ छी तऽ वएह कहलियै यऽ कि नहि है कल, कल दिअ, तऽ की कहै, अहाँके जगह है से गरायब। अच्छा, अहाँके जगह नहि तहन नहि करा सकै छी। से कहै जगह है, लेकिन नहि दैके मन छै तऽ बारह बहाना बजै है। तऽ अहाँ नहि कहलियनि हमरा जगह अछि? आब देखियौ, नहि दैके मन छलै तऽ आब इएह बात बाजि कऽ भगा देलकै, तऽ हम की कहियै ओकरा? आओर कोनो नहि? राशन कार्ड सब छै कि नहि? हँ, राशन कार्ड है। भेटै छै कोटामे राशन? हँ, कोटा मिले है। अहाँके की नाम छै दाइ? हमर लोकनी देवी। की सब काज भेलै 5 सालमे? किछु नहि। एकोटा काज नहि? नहि। किया, मुखिया जी के जाकऽ नहि कहलियै ने? जाइ छियै ने, कोनो दिक्कत रहै छै? कहलियै कए बेर, कहलखिन जे देब देब, नहि देलखिन। देब की नहि भेटल छै? घर तर लए पाइ नहि भेटल? नहि नहि, हम अपने कमा कऽ बनौने छी। पैखाना बनेने छी? हँ, बनेने छी। ओहि लए भेटलै पाइ कि हँ? नहि? हँ, 12,000। ओहि 12,000 भेट गेल छै? हँ। नहि, शौचालय अहाँ सबके भेटल छै? हँ। टोलमे भेटल छै शौचालय? हम अपने बनौने छी। अच्छा। हम अपने चलै छी, किछु गोटे आओर छथि, हम हुनका सबसँ बात करै छी आओर जानऽके कोशिश करै छी जे मुखिया जी की सब काज केलक। की नाम छै अहाँके? पानो देवी। की सब भेटलै? कोन कोन योजनाके लाभ भेटलै? किछु नहि भेटलै। घरमे पानि ढुकै है दीदी। एकटा किशुनदेव राम ब्लॉकमे नौकरी छनि हुनका दुनू प्राणीके, तऽ बाथरूम देने छथिन 12,000 रुपैआ। दुनू सास पुतहुमे दूटा बनेने छियै, तऽ 24,000 रुपैआ देलखिन। 12,000 हमरा, 12,000 हमरा पुतहुके। आर एहि घरमे पानि ढुकै है, एते एते पानि। मुखिया जी द्वारा कोन काज भेलै 5 साल? अथी हेतै मुखिया तुखिया? कोनो काज नहि? किछो नहि। आ दै छै, पानि ढुकै है, लोक हेलैत हेलैत अथी घरमे तरमे पानि रहै, ऊपर से अपने रहै। पानि घुसि जाइ छै तऽ एकर की मने नाली नहि बनल छै? किछु नहि दीदी, किछो नहि दीदी। कहलखिन बनै है, आ किछो नहि बनै है। जाकऽ अहाँ सब कहै छियनि मुखिया जी के? जाकऽ कहै छियनि? मुखिया जी कहै छथिन जे ओ दै छथिन, ओ नहि दै छथिन, अगिलका दै छथिन, पछिलका नहि दै छथिन। आब की होइ है, की नहि होइ है, कि आब ऊपरसँ की होइ है, तऽ बन्दे भऽ जाइ है। टाट फरक भेटै नहि छै लाभ। टाट फरक उजड़ि जाइ है, ठप भऽ जाइ है। अहाँके की नाम है? नीलम देवी। अहाँके बच्चा सब जाइ छै आंगनबाड़ीमे पढ़ै? नहि, हमर बच्चा सब नम्हर नम्हर छै। हँ। अच्छा, तऽ आओर की की काज भेलै मुखिया जी द्वारा? अहाँके कोन कोन योजनामे लाभ भेटल? अथी बाथरूम भेट गेल छै, 12,000 रुपैआ। बाथरूम भेटल छै। आओर घर तर लए पाइ नहि भेटलै? नहि। दीदी, घर टोल पर पोल सब पर लाइट सब लागल छै? हँ, लागल छै। लागल छै। किछु गोटे आओर छथि, हम हुनका सबसँ बात करै छी। अहाँके की नाम छै? दुखनी देवी। की सब काज भेलै 5 सालमे? हमरा सुनके किछु नहि देलक। किछु नहि नहि, शौचालय की देलक, घर नहि तर घर देलक, किछु नहि। शौचालय नहि भेटल छै अहाँके? किछु नहि भेटल हमरा सबके। घर बनेने छियै? घरो नहि है। नहि? किछु नहि, नहि घर भेटल, नहि शौचालय, किछु नहि। तऽ 5 सालमे मुखिया जी एकोटा काज नहि केलथि? 5 साल हमरा सुनके किछु नहि। जेकरा सुनके दौड़ बढ़ा केलकै तकरा केलकै, हमरा सुनके किछु नहि केने है। तऽ अहाँ सब नहि गेलियनि कहऽ लए मुखिया जी के? कह गेली, लेकिन करबे नहि केलक। की कहै छथि? कहै आइ करब, काल्हि करब, करिते करिते 5 साल गुजरि गेल, अभी तक नहि किछु केलक। राशन कार्ड सब छै कि नहि? राशनो कार्ड नहि है। नहि? ओ अथी वाला नहि है बनल हमरा। नहि बनल छै तऽ किया फॉर्म तम नहि भरने रहियै? फॉर्म तॉर्म भरने रहियै, अथी भऽ गेलै फेर। नहि बनलै? नहि बनल, आइ काल्हि करिते रहि गेलै। अहाँके की नाम छै? कमलवती। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 सालमे? कुछो नहि, हमरा सबके कुछो नहि। गरीब दुखिया छै, हमरा सबके कुछो नहि भेलै। एकटा खाली पैखाना टट्टी बनेली अपना पाइके, तऽ 12,000 रुपैआ देलक। 12,000 भेट गेल? हँ, भेट गेल छै, गाय नहि गेलै। तऽ ओहिमे की मने पाइ घूस तूस लगलै कि पूरा भेट गेल? नहि नहि नहि, पूरा दऽ देल। हँ, पूरा दऽ देल। के दिएलथि, मने मुखिया जी द्वारा कि आओर किनको द्वारा? मुखिया जी द्वारा। मुखिया जी द्वारा बनि गेल छै? हँ, बनि गेल। आओर की 5 सालमे आओर कोनो काज मुखिया जी के अहाँ सबके टोल पर? नहि, कुछो नहि। गली है, ओ गलीमे एतेक थाल हे कहबै छली तऽ जिला परिषद है से अथी वार्ड कथी है ओ उद्गार पंचायत समिति 2 टेलर माटि गिरा ईटा गिरा देलक, तब हमरा सबके जायवला भेल। हमरा सबके खरंजो नहि, सबके गली गली खरंजा बना देलकै, हमरा सबके कुछो नहि। तऽ मने अहाँ सबके नहि बनलै एम्हर रोड तोड? कुछो नहि, कुछो। अहाँके की नाम छै? सीता देवी। की सब काज भेलै 5 साल? कुछो नहि, एकटा वृद्धा पेंशन भेटै आर कुछ नहि। वृद्धा पेंशन भेटैया 400 टका? हँ हँ। आओर कोनो लाभ नहि भेटलै 5 सालमे? कि मुखिया जी के जाकऽ कहलियनि जे हमरा घरके पाइ चाही या कोनो दिक्कत छै, से जाइ छियनि कहऽ लेल? नहि, हम नहि जाइ छी कऽ। मुखिया जी आबै छथि टोल पर देखऽ लए जे की दिक्कत है अहाँ सबके? नहि। राशन कार्ड छै? हँ, राशन कार्ड छै। राशन कार्ड छै, ओहिमे भेटै छै कोटामे राशन? हँ, कोटामे भेटै। नल जल वाला पाइप सब गेल छै कि नहि दाइ अहाँ सबके घर तक? नहि। नहि, पानि नहि आबै छै अहाँ सबके? पानि नहि अबै है, अथी तऽ गेल है, पानि नहि अबै है। नहि आबै छै। नहि। किछु गोटे आओर छथि, हम हुनका सबसँ बात करै छियै। देख सकै छियै जे लगभग ओना शौचालय एतऽ भेटल छै से कहि रहल छथि जनता, बाकी घर तर लए अहाँके नाम? शौचालयो नहि है, नहि है, आ नहि घर है भेटल, नहि नहि नहि, ओ नलका सब पानि दै है सेहो सब नहि। हमरा 5 दियाद छी, हमरा एको दियादके नहि नलका टोटी मिलल है। किया अहाँ सबके घर तक किया नहि गेल छै नल जल वाला टोटी? की पता, चलि कऽ देखियो लियौ। नहि गेलै से किया नहि गेलै? मने पूरा टोलमे ककरो नहि आयल छै कि अहाँके नहि आयल? नहि, हमरा सबके नहि। नहि आयल छै? नहि। तऽ पानि ओहिमे तऽ पानि तहन आबऽके बाते नहि छै। नहि। आओर तहन 5 सालमे मुखिया जी की सब काज केलथि अहाँ सबके टोलमे? कहलकै अहाँ सबके नाम नहि आयल है। हँ। आओर कोनो काज केलथि है? रोड तोड बनलै अहाँ सबके? तऽ वएह रोड छै बनल, घर के सामने ओहि दऽ कऽ छै रोड बनल। अहाँ सबके गली वाला गाँव के? नहि, हमरा सबके ओ सब नहि। नहि, चलियो कऽ देख सकै छै एहि घर से ओहि पार। हम देखे लेबै, हमर काजे छी देखना। अहाँके की नाम छै? सूरजी देवी। अहाँके कोन कोन योजनामे लाभ भेटलै पिछला 5? कुछ नहि, कुछ नहि भेटल ग, नहि नहि कल भेटल, नहि घर भेटल, नहि नल ओ अथी पाइप वाला अथियो भेटलै ओहो। हँ, ओहो नहि। हमरा सबके एते एते घरमे पानि एलै छी, जखन गुअरबा सबके घर भरि, हमरा सबके घर डूमे तऽ कोनो बात नहि, गुअरबा सबके घरमे पानि ढुकै तब जाकऽ ओ पानि कटै, नहि तऽ कुछ नहि। जाकऽ अहाँ सब कहलियनि हँ मुखिया जी के? हँ, मुखिया के कहलियनि तऽ ओ जनवरी फरवरीमे कोइ कल देब, घर देब, कुछ नहि। ताले मुखिया जी साधु मंडल मरियो गेलखिन, आब हुनकर पुतहु एलै तऽ ओ देबे नहि केलखिन। आ ओ हुनकर पुतहु देतै हमर नहि। कोनो काज नहि भेलै अहाँ सबके 5 सालमे? नहि। अहाँके की नाम है? रीना देवी। की सब काज भेलै 5 साल? हमरा कुछो नहि भेल, कुछ नहि। घर नहि भेटल छै? नहि, घर उर कुछो नहि भेटल है। कर्जा लऽ कऽ एखन घर छी बन्हल। पैखाना बनेने छी? नहि, ओ सब कुछो नहि है। 5 सालमे कोनो लाभ नहि भेटलै है? कुछ नहि। गेल रहियै ने मुखिया जी के कहल? नहि, मुखिया लग हम नहि जाइ छी, हम नहि जाइ छी। हमर बुढ़िया सब जे गेलै, बुढ़बा सबके देबे नहि केलकै। अहाँ सब जाइ छियै तऽ की कहै? कहै कऽ आ फल्लाँ दिन देब, चिल्लाँ दिन, कुछ नहि। कोनो मने आइ देब काल्हि देब करलक? हँ। कक्का सब सेहो छथि, हम हुनको सबसँ बात करै छी आओर जानै छियनि जे मुखिया जी के की की काज रहलनि हँ 5 सालमे। की नाम छै अहाँके? हमर नाम भऽ गेल विनोद पासवान। की सब काज भेलै पछिला 5 सालमे? 5 सालमे तऽ एखन तक हमलोग हमरा सबके तऽ किछो नहि भेलैए, तऽ की बताबी। एकोटा काज नहि? एकोटा काम नहि। मनरेगा वाला मे मजदूरी सब भेटल है कि नहि अहाँ सबके? हमरा सबके मनरेगा वाला मे नहि कार्ड बना देने आ नहि कतहु लेबरमे लऽ जा रहल अइ, तऽ हमसब अपन की करू गरीब आदमी, बता दिअ अहीं सब। तऽ जाइ छियै ने कहऽ लए मुखिया जी के, कोनो दिक्कत होइ छै तऽ? मुखिया जी के एहिठाम जाइ छियनि तऽ कहै छथिन आबै छथिन पंचायत सेवक तब बना दै छी, रोजगार सेवक अबै छथिन तब बना दै छी, लेकिन जाइते जाइते तऽ हमसब थाकि जाइ छी, तऽ की करियै ओहिठाम जाइयो कऽ कोन फायदा मिलतै? कोनो फायदा नहि। बतैयौ। ई कते नंबर वार्ड छै आ टोल कोन छै? ई वार्ड नंबर 3 छै। टोल की? ई हरिजन टोल सलेमपुर छै। हरिजन टोल सलेमपुर। अहाँके की नाम छै? मिश्री लाल यादव। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? कुछो नहि काम, कोनो कोइ जतेक जीत कऽ गेलै सब अपना अपना बहु बेटीके मोटरी बन्हलकै, पब्लिकके लाठी लऽ कऽ पिटलकै, आर कोनो काम नहि भेलै, कोनो काम नहि भेलै। जे भी कैंडिडेट भेलै सब अपना अपना बहुके जेबी भरलकै, बेटीके जेबी भरलकै, कोइ काम नहि केलकै। रोड अगर बनेतै, रोड बनेतै, एतेक छुलकैया छोड़ा कऽ रोड पर धऽ देलकै सीमेंट बालू रड गिट्टी आओर सब पाइ उठा कऽ अपना बहु बेटीके पेट भरतै बस भऽ गेलै आओर कोइ काम नहि केलकै यऽ एकोटा सलमपुरमे नाला या रोड सड़क बान्ह किछु नहि भेलैए सब अपन अपन पाइ अहाँ सब जाकऽ कहै छियै ने कहबो करै छियै तऽ केकरा करतै पाइ दियौ तऽ करब नहि पाइ देब तऽ नहि करब जे मोन रहए करू बी डी ओ सी ओ मुखिया कलक्टर डी एम जतऽ जाके हुए जाउ हम कागज पर लिख कऽ भरि कऽ दऽ देलियै यऽ जे मोन हुए करू पाइ है तऽ करब नहि है पाइ तऽ घर बैठ जाइ छी लाठी लऽ कऽ मार तऽ की करबै वृद्धा पेंशन भेटै छै अहाँके बूढ़ा पेंशन जे भेटैए पहिने अहाँ पाइ लऽ लेलियै एतेक टाके चेक तकर बादमे दै छी एतेक टाके काटि कऽ के के लऽ लेलथि पाइ वृद्धा पेंशन दियाबऽ लए के अहाँ गेली ओ गेल ओ गेल जे दिएलथि से सएह आरो पूछऽ के तऽ कहि सकै छी ठीक छै देख सकै छी अपने सब जे जे कहलथि है जे अगर अहाँ वृद्धा पेंशन दियाए रहल छियै ताहिके पहिले अगर ओकर बिहाफमे एते रास घूस लैए लै छियै दियाबऽ लए तहन फेर ओहि 400 टकाके की मोल छै महीनामे 400 टकाके तऽ हमरा लगैए भरि महीनाके लोकके चाइयोके खर्च नहि चलैत हेतै की नाम छै अहाँके किशोरी पासवान की सब काज भेटलै कथी अथी विकलांग की आ तकर बादमे ई नहि भेलै के नहि राशन कार्ड है नहि कुछो है एकदम खाइ राशन कार्ड सब नहि छै? नहि है नहि है किया नहि फॉर्म तॉर्म नहि भरने छी कहै छियै जे कोइ सुनबे नहि करै है के विकलांग आदमी छी पिलतुमो नहि मिलैया के विकलांग मुखिया जी द्वारा कोनो मदद नहि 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 कोनो सुनवाइ नहि कोनो सुनवाइ नहि आबै छथि टोल पर अहाँ सबसँ दिक्कत नहि कोनो दिक्कत छै कि पर अबै एक रति अबै जे पेलक तकरा कोनो कथी केलक आ जे नहि पेलक तऽ ओ अपन चलि गेल घरे आ वहाँ दौड़ पर जेबै कए बेर गेलियै फॉरन भरि कऽ रिटर्न कऽ दिया नहि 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 हँ की नाम छै अहाँके? हमर विनोद पासवान इंदिरा आवास जे छै ने जे मतलब शकील अहमद जी कहिया रहथिन विधायक तभी के मिलल छै आ एखन तक मे किनको नहि फेर एलैया घर नहि इंदिरा एक आवास बेर भेट गेल छै ने बाबा तऽ ओ घर घर के पाइ फेर बाद मे अहाँके की नाम अइ कुसुमा देवी की दिक्कत छै सब दिक्कत है नहि इंदिरा आवास मिलल है नहि किछो के नहि दै है नहि इंदिरा पेंशन दै है 400 के तऽ मुखिया जी के कहलियै ने जाकऽ मुखिया जी हमरा सबके नहि काम केने है कोनो काज नहि नहि कोनो काम नहि मुखिया जी दिक्कत होइ छै तऽ जाइ छियै ने कहऽ लए हुनका जाइ छियै नहि नहि सुनै छथिन नहि सुनै छथि नहि नहि सुनै छथिन खाली वृद्धा पेंशन टा भेटै हँ, वृद्धा राशन कार्ड सब छै कि हँ, नहि राशन कार्ड सब हमरा है कऽ अथी मिलै है ओहिमे भेटै छै कोटा मे राशन हँ मिलै है बाकी आओर कोनो योजना मे लाभ नहि भेटल नहि किछो नहि देख सकै छी अपने सब जे जे चीज देखियौ सबसँ नीक सही बात ई छै कि अगर जनताके जे चीज भेट रहल छनि ओ सब कहलथि अगर शौचालय लए पाइ भेटल छनि तऽ कहि रहल छथि जिनका भेटल छनि ओ कहै छथि जे हमरा भेटल अइ जे चीज अहाँ नहि दिएलियै से कतऽसँ कहि देतथि जे अहाँ दिया देने छियै 5 सालके कार्यकालमे 5 साल बहुत लम्बा समय होइ छै ओहिमे अगर अहाँके अपन पंचायतके जनता अहाँसँ खुश नहि छथि या अहाँ जाकऽ एक बेर हुनका सबके बीच जाकऽ ई नहि पूछै छियनि जे किनका की जरूरत छै तहन फेर कथीके जनप्रतिनिधि कहै छियै अहाँसब बनल रहू मिथिला मिरर संग चलै छी फेर कोनो नव पंचायत ओतुका जनता संग अहाँ सबके सोझायब सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा बिस्फी मधुबनी।